ने झूली है ना ना किया करै छै की भेलै पूछी ना my गए ओ केना नहीं केना तकी है की भेली आय हंसबो करै है। चुप चुप। ए की भेलै त कथी ले हंसै छी? ई त गहमन सांप जेना फुफकार काटै छै ना फुफकार काटै छै रे। उहे त ए की भेल ये? गे बजही ना। ए की भेल? चिबा जबाउ भुखले छी से? मजाक करबै छी तू हमर? मजाक करबै छी तू? हमरा बुझै छौ my तोरा झगड़ा भेल तोरा दुनू मिया। देखाइ ने तोरा सुन के नाच में कथि भगलाउ मजाक नहीं उड़ा मजाक नहीं उड़ा। ये भेज हमर कहाँ जा? बाप नहीं समझ ल ह की देवता आयल है। ए दुआर पर लोग सब हे हे करे जी। ओ देवता आयल है त कथि तोकरा कहै छ? मर कोन देवता तुरते चले ले रे? भगवान के नहीं पूजी छ। भगवान एकरे देह में चले ले। आय हम घर के गोसाई घरे के आदमी पर अभी नहीं न चले छी तोरा। ए कौन की मारे छी? अब्बा की भेलै रे? मजाक नहीं करना बाजार जाय ले छै। ओ मजाक नहीं कर तो घर के देवता आयल छौ my पर। एक बेर हाके बाग द दो, एक बेर हाक बाग द हमर बाप समझ जात। एक बेर हाक बाग द दो। कथी हाक बाग रे? तोरा कहाँ से देबो हाक बाग? सुनल हो से देबो अपन मन से। सुनल हो सुनल हो। ए बेसी मजाक नहीं कर की। चुप तू हमर मास्टर छी चुप चुप करै छी। मास्टर दुनिया के मास्टर छी हम दुनिया के। तोरे मास्टर छियो तोरे मास्टर। ए की भेलो मजाक नहीं कर बाजार जाय छै किछो लेबो करबी तरकारी आरू। हो तोरा 10 बेर का बता समझबो। हां कैसे में घर के देवता आइली my पर? घर के देवता हमरा पे एबे न करते तोरा my पे एतो रे। तू महिला छ my महिला my के दे पे एलिया त कोन देवता छी? है त हमरा त वहां के बात तोरा तेरे ना ना करे छी। ए ओ ना नहीं कारण हमरा मस्ती लगी अब। तू मजाक करबे हमर? हे गोर लग छो दे महाराज। ए भेलै की से? हट करा म तोरा से हटिए कराबे। हां अरे एकरा जे कहबी से कर हम जाइ छी बाजार। जोन केना चलै छै बाजार जो। ओ तू कहले ओना भगी छ एक बेर अथी करो ना इला देखो ना। ए कते दिन एहन देखना छै एकरा की छै नहीं जे खाएन थाएन भेटी केनो जूता पहिर के चलि अलै। अरे एकरा चिन्है छी तू? ए हैं कतो धामी देखने छी रे? कतो धामी देखने छी? ओ पूछो ना एक बेर कथी है। ए कोन देवता छी? आराम से my के हमर चूड़ी फूटी है। ब्लड प्रेशर न लो भए गेलै रे। जो ने डॉक्टर के बजा कान के ना। ई डॉक्टर के देवता है कि धामी मिलल आजीबो? अरे तुलसी फूल एकटा मुंह में के दही। अरे तू रुका तू एक तोरे बात तू त तते बाप जेठ छी ने हमरो से 4 महीना के जेठ छी तू। जेहने में आया तेहने तू। चप्पल खोल ली मुंह में के कलाट के दही तुलसी फूल। एक बार खाओ ता नाम लै ने भगवान आर के कोनो। गोर लगी छो घर के देवता महाराज हमरा my के ठीक हो द। ए तुलसी फूल खाइए खा ना दही ने मुंह में का कलाट का। अरे दही दे। My कोन कहाँ ने गोसाई आवे छै ने my गया उठा के अथी करने। बाबा कथि भेल छै रे? आगे तू त कहै छले हो बाप ए केना कहै छलियै? एते ठिठियाइ छी कथि ही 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 कथि ले करै छी? त घोड़ा दाना खेने छी केना नि बाबू ने केना नि केना मोन होय की भेलो केना भेलो? फेर खेलाल छलियै। हां ये ओ दिन नहीं चल गेल छलै चोरी घास आ ना। हां तो ये सारा मन के नानी कहीं के जाइ छी चोरी की और लेडीज सब जाइ छी चोरी। अरे चल सुति रहिया। सुता के बात नहीं हौ, एगो उपाय कहै छियो, गोरा धो ले आ चल ओइ टोल पर है एगो फुदना बाबा, फुदना बाबा है। और फोड़ ले ना है, और फोड़ ले चूड़ी आरो और सिनुरो तिनुरो धोइ ले। ई केला ना बोली छी हम जान के फरलिए कथि भेलै हम कुछ यादो नहीं है। जो ने रे एकरा ले जो ने कल पर गोड़ हाथ धोया आ ना रे। कल पर चल। जहिया से एलै तहिया से बेमारिये लए के आयल छै। कतौ सर सगुन के जाय लगै छै, एकरा कोन कहाँ बेमारी छुबि लै छै आ कनिए कला ही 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 करला तकर बाद शांत भए जाइ छै। बौआ रे। हाँ कथी भेल? की भेल छलो रे मायके? एते करनामा भऽ गेल तोरा कुछो नहीं मालूम भेल? हँ हमरा तऽ किछो बुझेबे न करै। माय के देह पर भूत आयल छलो कि देवता? देखियो नारी, देखियो मोर देह हाथ ठंडा लगै छै रे। नहीं नहीं आगी में से आयल तऽ गरमैती ने। हौ देवता आयल छलै माय के देह पर। तोरे टा माय के देवता आबै छै और ककरो आबै छै देवता या पितर? ये ओना नहीं कहबै देव पितर के कोन ठेकान घर के गोसाई। सब दिन हम गोसाई निपै छै, सब दिन फूल चढ़बै छै आ एकरा जब कहै छै पूजा करै ले मुँह कान टेढ़ भए जाइ छै, हमरा भोरे जा रहै छी नहाय। कतबो तू पूजबह देवता के तऽ जेकरे देह पर आबे के ओकरे देह पर आबे, बुझलह? कहबह हमरे देह पर चलि आ तऽ उ देवता नहीं मानी। तो जो मैं कने नहीं जाइया थी बेड पर एकरा टांग लगा चढ़ दिए दे हाथ दुखाय छै जो घर जो। आयो हमरा से मानता है। हमरा बड़ डर होया, चल धामी ल जाइ छी देखाब। धामी ल जाओ एक निकलियो फुदना का बाबा है धामी। ये एक बार देखा लेबै तऽ ठीके रहतै नै। अब चोरी चाचर गेल छलै भूत प्रेत है कि घरे के देव पितर है, क्लियर भऽ जेतै। कोन बाबा के नाम कहै छी रे? फुदना बाबा। दिलजवानन बाबा नाम छै ओकर। ओतऽ ओकरा घर के अगाड़ी में ये मंदिर छै तकरे जे कहै छी ने। हाँ हाँ अब कथी ना हम क्या नहीं गेली, हमरा सब गोरा कई फूलदाना फूल छिनहा न जाना या मौसी मौसी करे जैना मैं तैना बेटा जैना मैं तैना बेटा। ओते हल्ला नहीं कर, चल चुपचाप देखा दियो माय के। हमरा माय के कथी वजह से तू चल चुपचाप। देखो पैसा लै छै ये गोर लगे छो बाबू, चल ओतही ही फरिया ले चल ना लेते जाओ। चल ना अगाड़ी चप्पल पहिरे त हमरा रुक जा। पूरा देह तोड़ देने। हां कना पे अभी चल माय चल। हमरा अहाँ के तो बचबे नहीं करू हमरा पर। ये मजार होय उ हमरा बहुत पहले कते न तोरा सामान पलैया दाबना छौ न, अब ओतऽ जाके गोसाईनी खेलऽ लगिए। ओतऽ न चलि अइला या ना देख ई मंदिर है वही लके ओहि में जाय ओकरा घर। चल न पकड़ न हाथ। ओकरा घरे झगड़ा होई पहिना गाम घर में झगड़ा होइ छै। तोरे खराब यो ये घर बेटा रे। और जूता खोलो ना, एक बार घरे में जूता लग जीबो। खोल लियो ना तो बाहरे में जूता खोल पड़ै छै रे। ना भीतरी गोसाई घर में ओकरा जूता पहिर के तू जइयो। छै को किने नहीं छै। या है बाबा या बाबा प्रणाम, गोर लगै छी। गोर लगै छौ बाबा। अलगे से अलगे से पैर नहीं छुबै। गोर लगै छी गो। अलगे जरा बहुआ पैर नहीं छुबी। आई कता बैठ है कता ओइ कता आसन छै धर्म देव छै। ओ बाबा ओ बौआ ए की कहलह फेर फरिया के कह। कहलियै बाबा भोरे भोर हम बाजार जाइ छलियै बुझलह। हँ से रुक रुक ए बड़ा आइ कथी छै न एहि घटा बैठ कऽ लगले ए कता बैठल लगले ए कता बैठल। धर्म नहीं बुढ़वा यही कता से ये कता खराब है, एक साइड में छो बैठल। गरम गरम महीना है जे बौआ। ए कनिया कनि ओना घुरदै जा। लो न बाबा। हेलो आ गाय टीड़ी टीड़ी पेट हारी नै करी। नीचा में बैठ ने त हम तते शौकीन बनै छै जे। हेलो हां अरे सुनही ना कहै छौ। जही ना ए जो इनार पर एक लोटा पानि भर न आइ ह आ तब हम बुझै छै की भेलै नै भेलै। ठीक छै। हेलो तू रामलाल छहक ने? हाँ। अरे तू तऽ भेलौ बियाह करला तऽ तोहर क्या बरिस भए गेलौ बेटा जवान आ कहिया से एना हुआ लगलो रे? एना होइ नहि छलै, परसू खिना गेलै छर लए कऽ बाद, बुझलह? हँ। आ ओतऽ से एलै ओहि बिहान भाना, कहै छियौ, एकरा जे छै से भोरे भोर कऽ तते मोन खराब भए गेलै। हँ। तऽ सोझे एना कऽ ठिठियाइ छलैया आ एना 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 करै छलैया ओ जे एना कऽ कहै है बाबू, खेलाइ छलियै ग, तऽ उहे चेक करबऽ के है कि घर के देव पितर है कि भूत प्रेत है। हम कहै छी घर ठेल, घर ठेल नहि छियौ। जे हिसाब से हमरा बुझाइ छै, ई घर ठेल नहि। तऽ कोन ठेल छौ से कही ने। हमरा नहि बुझल है, उहे तऽ देखबै। कतऽ गेल रह, केना भेल से कहक ने। बाबू, गेल रही चौरी घास लाबऽ, बुझलियै? कखनिका समय रहै? 12 बजे रहै, ठीक ठीक? हँ, ओन्ने 12 उरह बजैत रहै। एकरा की पता ये कते बजै छै आ कते नहि? ई की जाने गेलै मुरुख आदमी। नहि था हमरा। कहला लगले, हँ, 12 बजैत रहै। रौद उगल रह ने, उठल चरौआ हँ। रौद। रौदा तऽ माथा पर दिन रह, माथा पर। उहे तऽ कहै छी, कपारे पर रौद छलै। हँ, माथा पर दिन। तऽ 12 बजैत रहै की, तक तक रौद रहै ओ माथा पर रौद, तऽ ओ कहै छै जे 12 बजलै। सुन, कहै छियै। बहुत ने। हम जब आब बूढ़ भेलियै, ई सब तऽ छोड़ि देना छै। आब रामलाल जेना मुँहगर आबै छै तऽ हमरा तऽ करऽ पड़तै की, रामलाल? भगरती बाबा देख ने दियौ जैसा हमर घर परिवार शांत भए जाय। रामलाल, तोरा महराइ होइ छौ ने? एखन हमर चेलबा सब चलि गेल छै ओने। हँ, होइ छै, ले ने। आ, ले रह, पानि आनै ने गेलो तोहर छौड़ा लसैत तसैत ने। आबैत हेतै। ला बाबा हौ। हँ, ले रख। आइ हो बाबा, तोरा टोला ने केना दिन से छौ झगड़े रे छौ हरदम खाली करे। ई की? तोरा ओहि झगड़ा से कोन जरूरी छौ रे? ओ पानि लाबऽ ओकरा घर से गाड़ी के चलि तऽ हल्ला देखऽ लगलियै। ए, रामलाल। हँ। पढ़ल भए जेतौ ने? हम कहैये ने, कथी ने जगावल झूमर ये। हमरा तऽ नहि होतियै। कहिए के गुनगुनाउ ने। हम ध्यान लगा ध्यान लगा लेबै, हम करू। ओकरा घरे शिव चर्चा भेलै तऽ कते महीने से गबो तू गाना से गाबि दही। शिव चर्चा के गाना एहिठिना गाबै छै? तू तऽ ओतऽ के चुप। पढ़ल। हँ। कतऽ जाइ तऽ संत मन से नहि रही। आ तू तऽ खूब संत मन से रहै छी। एक लोटा पानि नहि आबै छै, जेना बड़का काम कए देलियै। गोर लगै छौ पिताश्री। हमरा कहै छी रे? नहि, ऊपर वाला के कहलियै। रामलाल। हँ। अरे गाबियो, ठीक छै, हम आसन लगबै छियौ, हेतै कि ने? हेतै। ले तऽ तू गाब रामलाल। जोड़िया रे सुनबे सभा के रे लोग, अइये लै रे राज भैया आबडी हबार के, अब की करतै राजा रे विष्णु, जना जना मान हेतै तेना तेना। सेवक। घोंघा के अजन माज सितुआ के झार, घोंघा के अजन माज सितुआ के झार, कोना गेल चुनरिया देवी एलैया गोहार बोलबैया। सेवक। हाँ। ए झुमर सुना। आ घोंघा के आजन बाजन सितुआ के झार, ए तू कथी हिलै छी? हौ, का जबै अबै है, तू झुमर गाबे आराम से। कोना गेल चुनरिया देवी एलैया गोहार बोलबैया, राम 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 सीताराम, बाबा हो। हाँ, एवरी दाबी दुख का दवाई से खाला पड़लो रे। छोड़ना। छोड़। मेला जोरे, मेला जोरे, मेला जोरे, मेला जोने रे। पकड़ न भाई, पान का पछाड़ी से जोने रे। हमरा डर लगे छौ, जा तू ही पकड़िया। अरे किली बार उले ना रे। छोड़ना, कथी करत हमरा? हाँ? जाट बांध लियो। कथी करत हमरा? शांत रह। तोरा संग काम के भियो के यो। जाट बांध लियो, शांत रह, शांत रह, शांत रह। आ आ लाइन पे एले। ए रामलाल। हाँ हाँ बे सुना रे, सुना एक बेर। घोंगा के आजन बाजन सीतुआ के झा, घोंगा के आजन बाजन सीतुआ के झा, कोन गेला चुचनरिया देवी लैया गोहार, बोलो भैया राम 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 सीता राम बाबा। बजरंग बली आयो हौ कोई है। ओ बजरंग बली तू रामलाल। हाँ छोड़ दे बाबा साली सा नहीं देबा। आ रामलाल चल जो ना साँझ पड़ गेलै फेर घरे जाय पड़तै। कहि दौ ना बुझि जैतो। रामलाल। हाँ हइले ले कहीं गाय जाएगा ना। जय गंगा जय गंगा जय गंगा बाबा जय गंगा जय गंगा। रामलाल रामलाल। हाँ एकरा लए जे तो बिछौन तर में सुतै छी। ओहि बिछौन तर में जाके राखी। अरे रे हमरा पता रास्ता में छिड़ी आई थी। तू तो अपने छिड़िया छ। जय गंगा जय गंगा जय गंगा। रामलाल सुना सुना ले my के की लिए सुना रामलाल सुना सुना। छोटका बड़का बड़का छोटका छोटका रे छोटका बड़का लागे गेलै छोटका सब चीज भूललै राम। आयो बाबू जीव निकाले। काली भगवती जो काली गोर लगे छो काली मैया काली भगवती गोर लगे छो भगवती। रामलाल। हाँ तोरा कनिया का ओ दनमहा वाला चोरी में देखी दनमहा नाम केना के बुझि गेलै। ठीके कहै छै दनमहा वाला चोरी में रामलाल तोरा कनिया के हमर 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 बहिन गहिल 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 तोरे बहिन। आयो हमरा माय के तोर बहिन रहो धाले ने तो अपना बहिन के बहिन के नहीं लगा सके चलो। अरे तू ई त तते बुझै छै ने रामलाल। तो हम केने गेलियो हमर बहिन के चढ़ावा सात सिंगार वही पे तोहर कनिया टांग दे देलको रामलाल। आ तोरा बहिन के कीना नहीं होतो से। ए सुना हमर कनिया हमर बहिन तोरा कनिया का वही खातिर पछाड़ न छो। अगर मालिक हे आई आयो बाई एगो बात सुना था my करे मुझे नहीं रे बाबा हमरा आर कहीं खाइ छी झूठ बजै छी नहीं जान लकै एकरा दी बाबा हे ठीक क्या था एकदम कर बात छै रामलाल। रामलाल इले इले कनिया का आचुर में बहिन दिया रामलाल। हेते हेते बाबा अब अपन बहिन के बोला कर एकरा ठीक कर दै छी। हेते बाबा हेते हमर बहिन गहिल के नाम से कुछ गैप दिया रामलाल। ले रामलाल हम जाइ छियो कनि पानि ढार हमरा पर। पानि ढार ने रे पानि ढार ने लानिए असरा ये बाबा अब नहीं जेते कहियो गाँव नहीं एतो रामलाल गहिल हमर बहिन एतो अखनी से कहतो गयो ना झूमर। हाँ चाल शराबी होठ गुलाबी आंख तेरी बिलौरी लाल लाल पे होठों पे तेरी कान घेवे गुलौरी तेरी। आयो ये गाना का भी था कि झूमर तो का भी था। हेलो रामलाल। हाँ बाबा हमरा जे देवी देवता आबै छै सब ओकरे आवाज रहैया बुझलक ने बुझलक ने। हाँ बाबा आब जे छै काली महारानी की कहने रहो ककरा भैयतै कहने रहे तोरा कनिया पैयतौ। हाँ तकर बाद जे से तू एकरा से सत बात करे भा तब जेते ऊ। हे जय रामलाल ले हम करेबै बुझली ने आबऽ बहिन हम छियै ने, हम ताबा एहिना कनि जाप करवा दै छियै। हैया झट ताबा राखि ले। ए रामलाल, हाँ की कहलकौ काली मैया? काली मैया कहलकै जे गहिल के सिंगार पेटार पर लाइट दे देलकै ने। ठीक छै, हम गाबै छियै, गहिल बहिन के बोलाबै छै, तोहू गाबिह, ठीक छै? हेतै, ठीक छै, ठीक छै। ए सुना हे गहिल देवी हमर आगा। हे सुना हे गहिला देवी आवा है बरिया, अपन भावट समट समट। गुरु दीनानाथ ऐ साक्षी रह, पाप की छै धर्म की जय। हम आ गहिल लेबै छियौ। अगर ठीक है ककर की कह लेबी? गहिल के आस तोर कनिया, तोर कनिया हमर सब शक सिंगार बना दे। गहिल देवी, तोहर काली बहिन अखन आयल रह? की आयल रह? अखनी आयल रहे। हाँ, तोहर काली बहिन आयल रह आ कहलकै एकर देह पर नहि जाय ला, गलती झलती माफ कर देता तोरा। हम बुझे जब बाद हिल जाइ छी तऽ लोग सिंगार पेटार पर टांग कथी ले दै छियै? क्या कहौ? तोर बहु माय दे के हो, आँखि मे मुना गेल, तोर बुझलह? बहु दे हो, हमर सामान में लात नहीं छोड़बो घर में, उर्री बिरी लगा के धरबो घर में। बहिन मथुआ दहन। बहिन अरे बा, हाँ काली उ कथी देवता कहलकै से उड़ी बिरी है, केना नहि गेलियै हम? कोई उड़ी बिरी लगा देबो। एकरे पुता हेतै उड़ी बिरी लगा। आब तू एकरा देह पर आ नहि अरे कथी करी माय के कान में? कोई जेकरा देह पर नहि आइय तोरा माय के लूट न जाइ छौ। कोनो बात कहै कहीं छियै। माफी मांगे लाग त नहीं हेबो, कहीं माफी मांगे लाग त नहीं हेबो। कहि रहल छै तोरा माफे माफ माफ कर कऽ दे, दिया। माफ कऽ दे, माफ कऽ दे। माफ कऽ दे। आइ के बाद हाँ कहियो अइलो नहीं छोड़बो। नहि हेतै, नहि हेतै। हम कहै छी ने, हम अहाँके सब दिना प्रण कए के बोलाबै छी, पाइ पोसि के राखै छी, तबो अहाँ एना करबै तऽ हेतै माय? हम जाइ छियौ, हेतै नहि छौ। जाइ छियौ। जल्दी करू। आय जय गंगा। उड़ी बिरी समेट के जइहा। चलि गेल। ए जय रामलाल, आब ठीक भए गेल, हम जाइ छियौ। हेतै हेतै हम बाबा, अङ्गना जाइ छियौ, अपन गोहबर मे राखियौ। हेतै बाबा हेतै। ए काली मैया, हाँ की कहलह? कहले बाबू आब तो नहीं कहियो हराम करतै। नहि नहि करतै, बाप रे बड़ बुल। काली माय जखनिये कहि देलकै तऽ ओकर बहिन सट बहिन एतै नहि एतै। अच्छा पर के दऽ दौ तुमा। आ देलकै छै, हमरा देने छै। देलक। कहलकै से अचना हम मे बान्हि के राखिया, एकटा देने छै जीरो। ले या बान्हि ले लिअ। ए काली मैया सन लगावली हे, हे काली मैया बड़ी तोहर बरगद छै रे। नरमुआ कोने बुझल ताले कहै छल हम के केहन खेला हलुक है। लगैया? मन बड़ मन हलुक बुझाइया आब। माथा आरु जे दुखाइ छलै छूटल? हाँ माथा न दुखाया, मन न हलुक बुझाइया पूरा। आ मन पतियलो देवता छलै कि भूत? तभी त घरे कहै छल के ही कर छै हंसै ला बेटा छी। ला छत अरे पर। हमरा जे विश्वास हेतै बियाह के लिए तहिया से कहियो भेले नहि रहै तऽ केना के विश्वास करबै रे? आ चलू घरे। विश्वास करिया, कोनो सामान के मजाक नहीं उड़ा दियो। हाँ हेतै ये चल। देखू भूतो प्रेत होइ है, दौरो देवता होइ है, अपन अपन जगह में सब चीज होइ है, तो ओहि चीज के ककरो मजाक नहीं उड़बऽ पड़े। आ तू जे गेल रही बाध छाड़ लए कऽ कि घास काटै लए तऽ लोग सिंगार पके एना एना लाद देना पूरे जी मोट की गए। ये हम लात नहीं देलियै, हम नहीं देखलियै। से अहाँ कहै छलै ने बौआ रे। अब कते आ हो जरूरी है एहि बात के फेनो अथी आना के फेनो चले तो फेनो खेला लगतो। चलू ना घरे। कहलकै गहिल महाराज के सिंगार पे डाल। फेनो बात करी चल जा। कते नाम पर बात क्यों भऽ गेलौ रे? जाना गेलो केहन से केहन हमरा जरूर बियाह बियाह करा करबो दो। कि केहन।